भारत से पहिले पाकिस्तान अब सेमीफाइनल में क्वालिफाई कऽ सकैए, कियाकि इंग्लैंड अपन मैच जे छै जीत गेलै आओर पुलमे टॉप कऽ गेलै। आओर पाकिस्तानके छलै कि न्यूजीलैंड ओ मैच कोना हारि जाय, लेकिन एतेक आसान नहि छै एखनो पाकिस्तानके लेल। ओकरा नीक नेट रन रेटसँ जीतऽ पड़तै, 60-70 रनके आसपाससँ या रनके मुकाबलामे जीतऽ पड़तै, या जब चेस करतै 13-14 ओवर तकमे ओ रन चेस कऽ लेतै तऽ जीत जेतै। देखियौ, पाकिस्तान किस्मत सिर्फ आओर सिर्फ पाकिस्तानके हाथमे छै, जबकि सुपर एटमे एकोटा मैच एखन तक नहि जीतलै हँ। की कही अहाँके, पाकिस्तान मतलब एहनो भऽ सकैए कि पाकिस्तान काल्हि क्वालिफाइ भऽ जाय, परसू की हेतै बादक बात छै। लेकिन भारतके तऽ जितबाक छै आओर पहुँच जेतै आगू। लेकिन आब पाकिस्तानोके उएह सिनेरियो छै, लेकिन कनि मार्जिन पैघ रहबाक चाही। लागैए कि यदि पाकिस्तान काल्हि जीत जाइ छै नीक नेट रन रेटसँ तऽ ओकर मैच साउथ अफ्रीका सङ्गे हेतै, आओर भारत परसू जीतै छै तऽ ओकर मैच जे हेतै ओ इंग्लैंड सङ्गे हेतै। आओर यदि पाकिस्तान अपन सेमीफाइनल जीत गेल आओर भारत अपन सेमीफाइनल जीत गेल तऽ फाइनल इंडिया वर्सेस पाकिस्तान भऽ सकैए। यदि खाली पाकिस्तान सिर्फ जीतै टा छै या हारि जाइ छै तऽ न्यूजीलैंड क्वालिफाई कऽ जेतै, कियाकि एतऽ पाकिस्तान नीक नेट रन रेटसँ जीतऽ पड़तै। की लागैए अहाँ सबके, India versus Pakistan final loading छै की?